बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। तत्काल संवाद में जुटल राजनैतिक दल सबसँ सभामुख के आग्रह, शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचावा माओवादी लचकता के साथ प्रस्तुत हैत एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्डक कहब। आ वीरगंज कारागार में सजाय भोगि रहल एक कैदी फरार। सभामुख सुभाष चन्द्र नेवांग तत्काल संवाद में जुटल राजनैतिक दल सबसँ आग्रह कयलनि अछि। राजधानी में आइ आयोजित एकटा कार्यक्रम में सभामुख नेवांग दल सब बीच सहमति के विकल्प नहि रहल कहैत संवाद में जुटल आग्रह कयलनि अछि। ओ कहलनि जे दल सब बीच गोदावरी सँ गोकर्ण धरि भेल विमर्श बहुत सकारात्मक छल, ताहि लेल आब ओकरे निरंतरता देबऽ पड़त। ओ प्रधानमंत्री निर्वाचन अध्यादेश सहितक विषय के निष्कर्ष में पहुंचाबऽ तत्काल संसद के अधिवेशन बजाबऽ पड़बा में जोर देलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचावा माओवादी लचकता के साथ प्रस्तुत हैत बतौलनि अछि। राजधानी में आइ आयोजित एकटा कार्यक्रम में प्रचण्ड विस्तारित बैसार के बाद माओवादी थप लचकता के साथ प्रस्तुत होबऽ लागल बतौलनि अछि। ओ कहलनि जे गोकर्ण में भेल गोप्य बैसार में हमसब शांति प्रक्रिया के विषय में ठोस प्रस्ताव केने छलहुँ आ शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबक विस्तारित बैसार सँ और लचकता के साथ प्रस्तुत होयबाक निर्णय केने छी। ओ अपन नेतृत्व में रहल उच्च स्तरीय कार्यदल नया संविधान के विवादित विषय सब कम करैत लऽ गेल बतौलनि अछि। कांग्रेसक पदाधिकारी मनोनयन विवाद बढ़ैत जा रहल समय में देउवा पक्षक सदस्य सब मतदान प्रक्रिया से विवाद समाधान करबा पर जोर देलक अछि। सभापति सुशील कोइरालाक प्रस्ताव विरूद्ध बहुमत पहुंचाबक आकलन सहित देउवा पक्ष मतदान करबा पर जोर देने बुझबा में आयल अछि। एहि प्रयोजन के लेल देउवा पक्ष आइ ललितपुर में अलग जमघट सेहो केलक अछि। देउवा पक्षक जमघट मतदानक प्रक्रिया सँ पदाधिकारी चयन करबा लेल लॉबिंग करक निर्णय कयने सहभागी एकटा सदस्य जानकारी देलनि अछि। जमघट में नेता शेर बहादुर देउवा, खुम बहादुर खड़का, गोपालमान श्रेष्ठ, बालकृष्ण खाँड सहितक नेता सबके सहभागिता रहल छलनि। सभापति कोइराला उपसभापति में रामचंद्र पौडेल आ महामंत्री में कृष्ण प्रसाद सिटौला के चयन कयला के बाद केंद्रीय सदस्य सब बीच विवाद बढ़ल अछि। सर्वोच्च अदालत पुलिस सुन्तली धामी ऊपर भेल बलात्कार के घटना में और 3टा पुलिस ऊपर मुद्दा चलाबक आदेश देलक अछि। न्यायाधीश द्वय बलराम केसी आ भरतराज उप्रेती के संयुक्त इजलास सँ घटना भेल समय में जिला प्रहरी कार्यालय अछाम में कार्यरत दान सिंह भंडारी, बीरा दत्त बडू आ नरीमान महतारा के मुद्दा चलाबक आदेश देलक अछि। ओकरा सब ऊपर जबरदस्ती करनीक मुद्दा चलाबक सरकारी वकील के कार्यालय के नाम में परमादेश जारी कयने सर्वोच्च जनौलक अछि। पुलिस धामी 2066 आसिन 11 गते जिला प्रहरी कार्यालय अछाम में अपन सहकर्मी सबसँ बलात्कृत भेल छलथि। नेपाल स्थित राष्ट्रसंघीय मिशन अनमिन माओवादी लड़ाकू के सुपरिवेक्षण, समायोजन आ पुनर्स्थापना करक लेल गठित विशेष समिति अंतर्गत के सचिवालय के संयोजक में पूर्वरथी बालानंद शर्मा के नियुक्ति कयने प्रति स्वागत कयलनि अछि। अनमिन प्रमुख करिन लेनग्रेन आइ विज्ञप्ति जारी क कहलनि जे सचिवालय के संयोजक के नियुक्ति संबंध में भेल सहमति स्वागत योग्य डेग अछि आ सरकार 4 सूत्रीय सहमति कार्यान्वयन में नया गति प्रदान करत कहि अपने आशावादी रहल बतौली अछि। राजनैतिक परामर्श में जुटल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आइ सेहो एहि के निरंतरता देलनि अछि। एहि क्रम में ओ आइ पछिला राजनैतिक संकट आ समाधान के उपाय बारे तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक अध्यक्ष मोहन ठाकुर से बातचीत कयलनि अछि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में आइ भिनसर भेल भेंट में संसद अधिवेशन आह्वान के असमंजसता, संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया में देखल गेल जटिलता के विषय में समेत परामर्श भेल राष्ट्रपति के सहयोगी सब बतौलनि अछि। ओ एहिसँ आगू माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल, सभामुख सुभाष चंद्र नेवांग, कांग्रेस सभापति सुशील कोइराला, एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल सहितक नेता सब संग संसद में भेल घटना के बाद उत्पन्न परिस्थिति के विषय में परामर्श क चुकल छथि। अमेरिकी राजदूत स्कॉट एस डेलिसी विकिलिक्स सार्वजनिक करत कहने नेपाल संबंधी गोप्य दस्तावेज सँ नेपाल अमेरिका के संबंध में असर नहि पड़ऽ के चाही बतौलनि अछि। विकिलिक्स नेपालक राजनीति आ नेता सभक विषय में दूतावास के गोप्य दस्तावेज सब सार्वजनिक करत बताबि रहल समय में राजदूत डेलिसी आइ परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला सँ भेंट क ई बात बतौलनि अछि। भेंट में राजदूत डेलिसी विकिलिक्स जे जेहन दस्तावेज सार्वजनिक करितो अमेरिका नेपाल शांति स्थिरता चाहने बतौलनि अछि। एहिसँ आगू काल्हि विज्ञप्ति जारी करैत राजदूत डेलिसी विकिलिक्स के दस्तावेज सभक विश्वसनीयता के जिम्मा लेबऽ नहि सकब बतौने छलथि। अमेरिका के गोप्य दस्तावेज सब सार्वजनिक करैत आयल वेबसाइट विकिलिक्स नेपाल स्थित अमेरिकी दूतावासक 2000 सँ बेसी गोप्य दस्तावेज सब सार्वजनिक कऽ रहल अछि। वीरगंज कारागार में सजाय भोगि रहल एकटा कैदी फरार भेल अछि। जेल के आंतरिक सुरक्षा आ व्यवस्थापन में नाई के पदक जिम्मेवारी पाउने योगेंद्र चौरसिया आइ एगोटे पुलिस संगे बाजार में सामान किन गेल समय ओहिठाम से फरार भ गेल कारागारक निमित्त प्रमुख वीर बहादुर कुर्मी जानकारी देलनि अछि। वीरगंज उपमहानगरपालिकाक वार्ड नंबर 18 भिसवा घर रहल चौरसिया युवती किनबेच आरोप में जेल के सजाय काटि रहल छल। 10 वर्षक जेल सजाय तोकने में ओ 5.5 वर्षक सजाय काटि चुकल छल। चौरसिया संग गेल पुलिस जवान के जिला प्रहरी कार्यालय हिरासत में राखि कार्रवाई शुरू कयने अछि। पूर्व प्रधानमंत्री तथा जनशक्ति पार्टी के अध्यक्ष सूर्य बहादुर थापा माओवादी शिविर में बैसल लड़ाकू के राजनीति में सहभागी कराबक शांति प्रक्रिया के चुनौती देने बतौलनि अछि। नेपाल पत्रकार महासंघ धनकुटा आई आयोजना कयने पत्रकार सम्मेलन में थापा शांति प्रक्रिया के एकटा पाँखि टूटि गेल कहैत आम नेपाली सेना बैरक में बन्हायल के औचित्य समाप्त भेल बतौलनि अछि। अतिवादी वामपंथी हावी भेला के कारण देश में प्रजातांत्रिक शक्ति कमजोर भेला सँ प्रजातांत्रिक एकता बिना देश आगू बढ़ नहीं सकत ओ दावा कयलनि अछि। देश के संकट के दिस धकेला में मुख्य 3 दल माओवादी, एमाले आ कांग्रेस रहल बतबैत थापा मुख्य जिम्मेवार दल सब दलीय स्वार्थ त्याग क निस्वार्थ भेल 15 दिन भीतरे देश के गतिरोध अंत होबाक दावा कयलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। तत्काल संवाद में जुटा राजनैतिक दल सबसे सभामुख के आग्रह, शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचावा माओवादी लचकता के साथ प्रस्तुत हैत एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्डक कहब आ वीरगंज कारागार में सजाय भोगि रहल एकटा कैदी फरार। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। रसगर सुनू आ चहटगर सुनू रसगर, रसगर सुनू आ चहटगर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, ई जानकी एफ एम अहीं सबके छै मन माफिक अपन बात एहिसँ सुनू, मन माफिक अपन बात एहिसँ सुनू, मन माफिक अपन बात एहिसँ सुनू। अपन रेडियो अपन तर्ज जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।